आयल छी। हाँ। हाँ। कार्यक्रम करे आयल छी। अच्छा, करू ने तऽ। केना करब? अखने लोक सब कहतै जे फलामा के बेटी आ चिलामा के पुतोह बिगड़ि गेलै। आ से केला के दाइ मिलकनि? हमरा मलकनि केला कहले हे? माने बात नहि बुझलियै? नहि। रे, राजा के घरवाली रानी, ओझा के घरवाली ओझाइन, पंडित के घरवाली पंडिताइन, नेता के घरवाली नेताइन, आ हमरा लोग सब मालिक के चले मालिक। आयो। हाँ। तब माने डॉक्टर के घरवाली के डॉक्टर नहीं कहै छै नेताजी, नै? हाँ। आ मास्टर के घरवाली के मास्टर नहीं कहैत हेतै? हाँ, देखियौ, स्मरण शक्ति कतेक बेजोड़ छै, झटसुक कोनो बात पकड़ि लै छै। एकटा बात कहू तऽ, बंठा के घरवाली के की कहै छै? हमरा नहि बुझल। तऽ कार्यक्रम शुरू करू। कार्यक्रम केना शुरू करबै? हम एहिठाम ककरो चिन्हबे नहि करै छियै। जे केहन बात बजै छी! एहिठाम जतेक लोक सबके देखै छियै, सबटा अपना घरक सदस्य सब छै। तऽ हम चिन्हबै तब ने। अहाँ चिन्हऽ चाहै छियै? हाँ। से पहिले बजबाक चाही ने। देखियौ, केहन केहन लाठी आ गमछा चश्मा लगा के आगा में बैठल छै, सब हमर काका सब। माने हमर ससुर? हाँ। आयो, ससुर के आगू में हम कार्यक्रम करू? हम नहि करब, हमरा लाज लगैया। लाज लगैया? हाँ। आइ बाजारो लगल है, जाउ प्याज कीन लिअ, खा लिअ। कीन दिअ ने तऽ। नहि, प्याज बड महग छै, देश के अर्थव्यवस्था तक के हिला के छोड़ि दै छै। छोड़ू छोड़ू छोड़ू, एम्हर आउ। हाँ। देखियौ, एकदम मजा से मोबाइल से जे लऽ रहल ये फोटो सब, सब हमर भैया सब। माने हमर भैंसुर? हाँ। आयो। हाँ। लोक कहै छै जे भैंसुर के छाहो तऽ हम नहि चलै होइ छै। हम कार्यक्रम करू? हम नहि करब, हमरा बड्ड लाज लगैया। अहाँके भैंसुर के ई कहै छै, ओकरा छाह में अहाँ जाउ? अहाँ तऽ देखै छी कते सुन्दर पंडाल के छाह में छियै। टुकुर टुकुर तकैया ने। हौ, तू सब चश्मा लगा के ताकऽ लाज होइ छै। देखियौ, शंभू भाईजी लाज चलि गेल पाछा। कोनो बात नहि, एम्हर आउ। हाँ। ए, आहा नहि काका के लेल करब ने भैया के लेल। देखियौ, पाछू से किछु दीदी आ बहिन सब ताकि रहल ये। माने हमर नाना? हाँ, देखियौ कते ऊपर चढ़ि गेल ये, देखियौ। आयो। हाँ। यो ओहि तिल बिखनी सब ले हम कार्यक्रम करू? जे दिन में कार्यक्रम देखो तऽ रात के टांग पर टांग चढ़ा के सुतत? हम नहि करब। देखै छियै, सब प्रेस के सबूत दऽ के टाइर दे, एकरा की कहल जा सकैया? ई तऽ बुझा में बिहार, काटऽ में लोहार, आ चढ़ऽ में लुखी, आ चलऽ में गनगुहार। एम्हर आउ। हाँ। जब ओकरा सबके लेल कार्यक्रम नहि करब तऽ देखियौ, फोफी तोफी खाइते आयल है। सब हमर छोट भाई सब। माने हमर दियर? हाँ। आयो। हाँ। यो हम हमें घर मुखना सब ले कार्यक्रम करू? जे कार्यक्रमो देखते हैं, किछु बुझबो नहीं करते? हम नहीं करब। कहै नहि छै कि सौंसे गाम ओझा आ चलब ककरा सोझा, तकरे पैर अहाँ कऽ देलहुँ। आ बुझि गेलहुँ ने, सबटा अपने घरक सदस्य सब छथि। हाँ, से तऽ बुझि गेलहुँ। तखन कार्यक्रम शुरू करू। कोन कार्यक्रम? कोन कार्यक्रम, कोन कार्यक्रम रे, कोना वाला कार्यक्रम? तऽ करू ने तऽ। ए, देखे नहि छियै? देखियौ, जसपा नेपाल आ नेकपा एमाले के संयुक्त उम्मीदवार के एकटा सुन्दर सन कार्यक्रम। तऽ के सब करबै छै? के करबै छै? साक्षात डॉक्टर वीरेंद्र प्रसाद महतो जी छथि, प्रकाश महासेठ जी छथि, आ एहिठामक मनहरबा के सम्पूर्ण जनता छथि। तऽ कहै छी के करबै छै? करू ने तऽ, हमरा की कहै छी? रुकू ने तऽ। भेलै रह। ए, रुकू ने, रुकू ने, रुकू। अच्छा, जा दियौ, मुदा अहाँ सब नहि जाउ। अहाँ सब ई कार्यक्रम देख कऽ कि नीक होइ छै कि बेजाय होइ छै, से दूधक दूध आ पानिक पानि छुटिया लेब। कि छुटियाबै लेल अदालत में जायब? बाप रे भाई, अदालत में कोई नहीं जाओ। देखियो, अदालत के अर्थ की होइ छै? आ से आ एली तऽ दस घूस घास दियौ, आ ल से भाई भाई में लड़ैत रहू, आ त से जखन तंग भऽ गेलै तऽ जेनिये जेबी गरम ओनिये बात भऽ जायत नरम। ताहि से अपने सब अदालत में नहि जा। कि नीक होइ छै कि बेजाय होइ छै, से सुन्दर सन कार्यक्रम देख कऽ दूधक दूध आ पानिक पानि छुटिया लेब। एते कहलहुँ तऽ अपने सबके कोनो दिक्कत? आ दिक्कते भेल हैत तऽ हम की बुझू? हम संतोष लाल दास के जवाब आज्ञा दिअ। नमस्कार, धन्यवाद।